नमस्कार, हम कुमार और एखन अपने सब देख रहल छी स्टार मिथिला। बहुत सारा कमेंट्स ला झंझारपुर लौखा रेलखंड के की अपडेट यऽ, की एकर छै लेटेस्ट जानकारी, ओ कनि हमरा सबके देल जाय। जे चूँकि बहुत आदमी एहन छथि जे अपन घर परिवारसँ काफी दूर छथि, हुनका सबके किछु विशेष एहि क्षेत्रके खास कऽ जे विकासके कार्य भऽ रहल यऽ ओ देखैके कोशिश करै छथिन ओसब। ताहि हेतु आइ हम फेर अपने सबके लौखा बाजार एलहुँ हन। लौखा रेलवे स्टेशन छै ई, आओर कहल जाय तऽ मधुबनी जिलामे जे झंझारपुर लौखा रेलखण्ड छै ई अन्तिम स्टेशन छै। एकर किछु देरके बाद, किछु किलोमीटरके बाद नेपालके बॉर्डर भऽ जाइ छै, आओर नेपाल बॉर्डरके फेर ओहि कात अहाँके नेपाल देश शुरू भऽ जाइ छै, भारत खतम भऽ जाइ छै, बिहार खतम भऽ जाइ छै, आ मधुबनी जिलाके ओ सीमा कहू तऽ ओहो खतम भऽ जाइ छै। ई लौखा बाजार जे छै से एखन हम आयल छी। अपने देख सकै छियै जे लौखा बाजार ई जे स्टेशन छै ई अन्तिम स्टेशन मधुबनी जिलाके, देख सकै छियै एकर की स्थिति छै वर्तमानमे। जे भवन छलै ओ भवन सब टूटिके पूरा क्षतिग्रस्त छै। जे एतऽ अहाँके विश्रामालय बनल छलै या फेर जे शौचालय छै या जे कर्मचारीके रहैके लेल भवन सब तैयार कयल गेल छलै पुरना ट्रेनमे, लगभग एहिसँ 8 साल पहिले, 7 साल पहिले जखन एहि क्षेत्रमे ट्रेनके परिचालन होइ छलै तखुनका ई भवन सब छियै। तखन देख सकै छियै जे की स्थिति एकर बनल छै कि हुनको सबके एकटा उम्मीद आब खतम भऽ गेलै जे आब ई रेलखण्ड चालू हैत। तऽ ताहि हेतु आइ हम एहि क्षेत्रमे एलहुँ हन एहि क्षेत्रके किछु जानकारी अपने सबके पहुँचाबैके लेल। तऽ वीडियो लम्बा बनत, चूँकि कनि लम्बा स्टेशन सेहो छलै पहिले, तऽ ताहि दुआरे अगर अपने सब यूट्यूबपर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, आओर अगर फेसबुकपर देख रहल छी तऽ पेजके लाइक कऽ लेब, आओर अन्त तक जरूर देखब, चूँकि ताहिसँ अपने सबके पता चलतै जे एतुका की कंडीशन छै आओर एतऽ कतेक आवश्यकता छै एहि रेलवेके, आओर समस्तीपुर मण्डलके कतेक जरूरी छै एतऽ ध्यान देनाइ, एहि रेलखण्डपर ध्यान देनाइ। हालाँकि जे छै ओहिपर तऽ ध्यान दऽ नहि सकैए समस्तीपुर मण्डल, तैयो एकटा कतेक जरूरी छै एहि रेलखण्डपर ध्यान देनाइ। तऽ अपने सब देख सकै छी जे एखनका वर्तमानके जे स्थिति यऽ ओ की यऽ लौखा बाजार स्टेशनके। हालाँकि समस्तीपुर मण्डल, हाजीपुर जोन या मिथिला क्षेत्र कहल जाय तऽ मिथिला क्षेत्रमे खास कऽ कोनो खास विशेष ध्यान नहि हुनकर रहि रहल छै एहि क्षेत्रमे, ताहि हेतु कनि दिक्कत जरूर छै मिथिला क्षेत्रके आदमीके सङ्ग। किएकि जे देख सकै छियै जे कतेक पैघ सम्पत्ति एकटा सरकार अपन बर्बाद कऽ रहलै हन, एहि जगहपर बर्बाद पड़ल छै पूरा, कोनो ओकर देखरेख नहि। ट्रेन परिचालन सेहो बन्द छै, बाँकी जे पुल पुलिया लगल छलै सब किछु बन्द छै। प्लेटफॉर्मके जे दुर्गति भेल यऽ ओ गति अपने सब देख सकै छी। ई अहाँके लौखा प्लेटफॉर्म छलै, हालाँकि छै अन्तिम प्लेटफॉर्म, बॉर्डरसँ सटल छै, तकरा तऽ ओहि हिसाबसँ सुन्दर हेबाक चाही, बनल रहैके चाही। आओर एखन जे स्थिति अछि एहि लौखा बाजार स्टेशनके से वर्तमानमे अपने सब देख सकै छी, पूरा काइ सब लागि गेल हन। तऽ ई स्थिति एखन लौखा बाजार रेलवे स्टेशनके, चूँकि बॉर्डरके नजदीक छै तऽ ओहि हिसाबसँ एकरा सिक्योर्ड सेहो कयल जा सकै छलै, लेकिन जहन परिचालन एतऽ भए नहि रहल छै रेलवेके तखन तऽ कोनो बाते एहिपर केनाइ एखन व्यर्थ अछि। चूँकि देख सकै छियै जे भवन नयो भवन किछु बनल छलै जे एतऽ बड़ी लाइनके काज हेतै, जे छै से आमान परिवर्तित भऽ तऽ, लेकिन ओहो सब नहि भेलै। देख सकै छी ओहो बिल्डिंग सब ओहिना छै। तऽ ई एखन वर्तमान स्थिति अपने सब लौखा बाजार स्टेशनसँ देख रहल छी। ई लौखा स्टेशन, हालाँकि एहिसँ पहिले अहाँके झंझारपुरसँ लौखा तक काफी सारा छोट मोट स्टेशन आओर हॉल सेहो यऽ, तऽ ओहो सबके हम वीडियो अपने सबके लगातार देखाबैके कोशिश करब। जे एहि रेलखण्डपर काज चलि रहल यऽ ओहो देखायब, जे नहि चलैए ओहो देखायब, ताहि दुआरे जुड़ल रहू स्टार मिथिला न्यूजसँ। एखन अपने सब ई सब जे वीडियो छै ओ लौखा बाजार स्टेशन देखलहुँ, लौखा स्टेशनसँ देखलहुँ कहल जाय तऽ ई सब जे वर्तमान स्थिति यऽ ओ देख सकै छी अपने सब। आओर एक जगह तऽ कहल जाय जे लौखा स्टेशन पर एखन कोनो भी प्रकारके काज नहि चलैए। एहि स्टेशन पर या एहि रेलखण्ड पर समस्तीपुर मण्डलके ध्यान देनाइ अति आवश्यक छै, कियाकि एहि क्षेत्रमे ट्रेन परिचालन जाहि रूपसँ होइ छलै ओहि रूपसँ ट्रेन परिचालन अगर होइ तऽ एतुका निवासीके, एतुका हरेक आदमीके बहुत सुविधा हेतै। आओर चूँकि ई झंझारपुर आओर लौखाके कुल दूरी अगर बाइ रोड देखल जाय तऽ लगभग 50 किलोमीटर प्लस भऽ जाइ छै, तऽ काफी आबै जाइमे सेहो दिक्कत होइ छै एतुका लोकके। तऽ कनि ध्यान देनाइ एहि रेलखण्डपर मण्डलके आब या हाजीपुर जोनके बहुत जरूरी छै। ताहि हेतु हम ई वीडियो अपने सबके देखेलहुँ जे वीडियो शेयर करू आओर हुनका तक पहुँचाउ जे विराजमान छथिन अपन गद्दीपर आओर सिर्फ एकटा स्टैच्यू बनि कऽ ओतऽ विराजित छथिन, कोनो कार्य करऽ नहि चाहै छथि। तऽ हुनका ई वीडियो जरूर हुनका तक शेयर कऽ कऽ पहुँचाउ। ई अपने सब वीडियो एखन लौकहा बाजारसँ देख रहल छलहुँ, लौकहा स्टेशनसँ, जे बॉर्डरसँ सटल स्टेशन यऽ आओर झंझारपुर लौकहा रूटके सबसँ अन्तिम स्टेशन यऽ। धन्यवाद। एखन अपने सब देख रहल छलहुँ स्टार मिथिला।